नमस्कार दर्शक बंधु, देख लिअ हम सब अखन ढोरबा के कनिया ढोरिया कुमारी के घर पर छी और इम्हर ढोरबा जी के भौजी यानी ढोरिया कुमारी के दियादनी हैया देखियो गहूम फटक रहला हन। ढोरिया कुमारी नहीं जान किया मुँह छुपेने छथिन और उम्हर हिनकर जीजाजी चूनालाल घर घुसना जी हुआ बैसल छथि मुँह लटका कऽ। तऽ ढोरिया कुमारी कनी दर्शक बंधु के मुँह देखा दियौ ने ये। ओना कना देखा दे, ओना कना देखा दे, देखा दियौ ने, फ्रंट में मुँह करू ने, देखा दियौ ने। कथी लेबै मुँह देखाय? हम नहीं देखेबै ये। ये केना देखेबै ये? अरे मुँहमा देखाई लेबै 2 रुपया हो। ओहो हो। अरे मुँहमा देखाई लेबै 2 रुपया। आहा। 2 रुपया हो, 2 रुपया, 2 रुपया हो, 2 रुपया। ओना हम थोड़े देखा देबै मुँह। हाय सही बात कहै है, 2 रुपया पहले दऽ दियौ आ तकर बाद देखू मुँह। आ ये तऽ अहाँके सरोजनी बड़ा टनाटन ये चुनालाल जी ये। की कहै छी? आँ? सरोजनी किया ने टनाटन रहत? एगो सरोजनी इम्हर आ एगो सरोजनी उम्हर, से केना? की कहै छी, 2-2 गो सार रहते तऽ 2 गो सरोजनी तऽ रहना जरूरी है अहाँ ने यौ। ससुरे में किया हँ यौ, बसै छियै? मेहमान, आँ। अहाँ तऽ जे ससुरे छै- में अहाँ बसै छियै? की कहै छी, बताउ, जहिया सरोजनी से आर के हुनका मुँह बियाह देखै छी भेलनि ताहि दुआरे। हन, से अपना गाँव में रहै लए चाहबे नहि करै छथिन, घुरि घुरि कऽ जे छै से आबै छथिन। हँ। ये खाना घुसना घर ननदोइ घुसना छथिन। नेमहन, हे हये अपना घर दुआर किया नहि रहै छी अहाँ? आँय ये। घड़ी घड़ी मुँह उठा कऽ चलि अबै छै एतऽ परू। ये अपना घर पर की मिलत? आँय एतऽ तऽ देखियौ तऽ ससुरारि में एक दिसन छै मालदह आ एक दिसन छै कलकतिया। सुनियौ सुनियौ ये दियादनी, ये की बाजि रहल छै ये? आँय आ ई नहि बुझै छै दुनू दियादनी जब अहाँके लागि जायत तऽ एके ठाम चटनी बनि जाइए। हँ, आहा। दुनू कता से तेहन कऽ दाबि देबै जेना याम फाटि कऽ जे गुद्दा बाहर भऽ जाय तेना भऽ जेतै। हँ, से ये तऽ हम बुझबे तऽ नहि। चाहै छी जेना आम फाटि के आँठी अलग भऽ जाए आ गुद्दा अलग भऽ जाए, तेनाहिते हमहूँ चाहै छियै। ये दियादनी, ये बड़ रसीला छै ननदोइ सब अपन ये। ये कतनो रसीला रहतै तऽ हमरा लग चले वाला नहि है। अच्छा, अहाँ लग किया ये? केना अहाँ लग चलतै किया ये? नहि चलतै? आँय आँय? ये मर्दाबा के देह पावर चाही हमरा से लड़े खातिर। ये हमरा पावर नहीं है, देखियो तऽ, देखियो बॉडी सब। रे ई बॉडी तऽ काज नहीं करत। हाँ। तब कोन बॉडी काज करत? एहि खातिर अंडा खाओ, दूध पीऊ, जे देह में होत पावर आ तब ढोरिया कुमारी से लड़ब। ए पावर बढ़बै ला तऽ देखियो तऽ एकदम 2 बेर अन्ना में देखियो, देखियो। जंप करबै। तखन देखियो, देखू बैठ कऽ, बैठ कऽ देखू कनि। आलियो ने, बैसू। देखू तऽ। बैसू। दियौ तऽ। देखियौ ने। ठीक है। देखियौ, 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 सबके हम लोड थामि लायब ये। माँ, ये दियादनी। आँय? सबके हम भीड़ थामि लायब। ई तऽ बड़ मजबूत छथिन ये, दुनू दियादनी बैठ गेलियै तैयो ने एकदम लचलै ये। नंदोइस हमर जे है ई नहीं अथी के दूध। हाँ, हाँ, हाँ। कथी के? बकरी के दूध? बकरी के चाहे भैंसी के। मोछ नहि टेढ़ करू, मोछ हमर टेढ़ भऽ जायत तहन तऽ बेकार भऽ जायत। सुतले रहै दियौ ओकरा। हैयौ, कहलहुँ की आइ अहाँ अपने हाथ से रोटी बना के चुनालाल जी। हाँ तऽ जी। सरोजनी सबके कनि देख कऽ एगो गीत गाबि दियौ ने यौ, कनि टनगर टनगर गीत गा। सरोजनी जी एगो हाँ। कनि एहि लौंडा पर में गीत गाबि दियौ। दूर ई नंदोसी से हमरा कुछो नहीं होइया ये। हे किया नहीं हैत ये, एक बेर तऽ मौका दियौ। अच्छा, दिया मौका देबै तहन ने सुना दियौ हिनका, तकर बाद जे छै से अपने समझथिन मन ठंडा भऽ जैते। हाँ। ये हमरा कथी के ठंडा है, कहियो सुनबै ला तऽ हमहूँ तैयार छियै। ठीक छै, गर्मी के महीना अरे छियै। खाउ अहाँ अंडा आ करू हमरा ठंडा, खाउ अहाँ अंडा। सहिए अंडा कहै खा के छथिन। जाउ पोता कहीं के। अरे बा, ई तुक वाला बात नहीं भेल, ई तुक वाला बात नहीं भेल। एहे मैचिंग खेबे नहीं केला। मैचिंग केना नहीं खेलते ये, केना नहीं खेतै? आ ये अंडा खा के कहूँ ठंडा हेतै? आँय ई गाना सुननियो छलिए, सैया ठंडा में अंडा खियैती रजाई नियन काम ऐती। ये दाइ, ई एखन कोनो ठंडी के महीना छियै, देखियौ इएह ने ने कहै हिनका। छी। आँय? गर्मी के दिन बाटे बड़ा कमसीन, जोगा के रखू नंदोस बड़ा बात ए, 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 ए। खराब हो जात मशीन। जोगा के राखू ननदोसी, खराब भऽ जायत मसी। कहै के ई गुलाबी मतलब तोहर दियादनी के। गाल गोरिया, गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा दिल कई बबाल। देखियौ। गुलाबी तोहर गाल गोरिया, करबा दिल कई बबाल। अच्छा। बबाल केना नहि करतै ये भौं पोता ये? हाँ, कहू ने। से दियादनी फेर अपन ननैद की लथिन ये, एना नहि हम मत बजाइए। अरे भौं पोता, हमरा ये अपने मर्दाबा साकी है क हमरा देख ले त हमरा ओध बाध कऽ दे। गे my, गे my. ताहि दुआरे ये, हटि कऽ रहू। कखन गहूम बनेबै ये? आटो नहि छै घर में। छोड़ू ने गहूम के। देखियौ। पहिले नंदोस से हाँ रे ही रे कऽ लिया, तकर बाद गहूम बनायब। सही ये कहै। नंदोस ये, कहू ना। एकरा नहि है फुसैत, फुसैत हमरा है का। तऽ चलू ने, बैस के बतियाइ ये, छी। ई की आउ बाजि ने। रहल छियै ये? आब कहू ने। ये दियादनी, की? अहाँके फुर्सत या हमरा नहि फुर्सत? नहि खैबै आइ हमे रोटी, हेतै तऽ खिचड़िए बना कऽ खा लेबै। हमरा ये। बना दियौ। ये ये, बड़की ये, भौजी, ये, ये ये बोलू ने। ये अहाँ, आब अहाँ ओहि ओहि लायक नहि छी। देखियौ। अखन तऽ जर जवान गुदरा सनक आम हाँ। तऽ हैया है कान। देखियौ। अहाँ में अखन आठिए है। यौ नंदन जी, जिया जिया मरे जब राजा। नंदन होइ छै, आबै छै ने, तऽ बूढ़ की कहतै आ जुआन की कहतै, बराबरे ने होइ छै। ये बराबर होय है। हाँ। अहाँ के जमाना छै, आब अहाँ के जमाना गेल। गे आब दाइ, अखन गे जमाना दाइ। एलै। ये दियादनी, ये नमक जाउ चढ़ा कऽ ना। खुआ देलियै की? जाउ ना, हमरा कनि बतिया दू ने। ठीक छै, बतिया। हम केन गहूम जल्दी दै छियै, आटा नहि छै पिसबै लए। कहू न। ये कुछ कुछ गाउ न ये। ये की गाबू ये? हमर दिल जे है इलू इलू करै है। हाँ, अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते, अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते, कहीं दूर परियों की नगरी में चल के मोहब्बत के एक आसियाना दिखाते, अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते। दा दा। जिया जिया। ये ये नंदोसी हम। हाँ ये ये भौजी। दियादनी। मन करे यहाँ के जे गाल के चाट लीतिए। चाटि लिअ ना तऽ। ये दियादनी, मुंह नहीं धोने। की की कर रहल छियै? तऽ फेर हमर दियोर की लेतै ये? आँय? की भेलै? एना जे अहाँ ननदोस के गाल चाटबै तऽ फेर हमर दियोर की कहत? हम सबटा बात कहि देब अपना ई दियोर की कहि देबै हमरा मर्दाबा के? के। कहबे ने जे बात करबै। भेलै से एते पर खत्म कऽ दियौ। सीमा से पार होइ छै तऽ हाँ। कहबै ना। आ नेमान के मन है आय हाँ। जे हम पनीर खाय, तकरा देबै नहि। जियो कैमरामैन, की सही है की? बाप रे बा यो, अहाँ सबके जोड़ी देख कऽ तऽ दर्शक बंधु झूमि उठल हेता यो। दूर। तऽ किछु कहि दियौ हिनको लोगिन के और अहाँ सब तऽ पोता सब खाली देखै है आ सब्सक्राइब करबे नहि करै है। कहीं बाप रे बा। सब्सक्राइब करतै, शेयर करतै आ कमेंट में जे बात लिखतै से नहि होतै। तऽ की आ अहाँ खाली सब आँखि फाड़ि कऽ सब्सक्राइब नहि देखै करै है छियै? तऽ। बताउ, अगर जे कमी छै तऽ कमेंट में अहाँ सब लिखबै ने, या नहि कोनो चीज लए अहाँ सब रूसल छियै तऽ से अहाँ सब कहू, उ सब हम सब अहाँके कॉमेडी माध्यम से पूरा करब। यो यो, सही में कहै है कन हमर दुनू सरहोजनी नहि, अगर कमेंट आ सब्सक्राइब करबै आ लाइक करबै तऽ अहाँ सबके एनाहिते हमर सरोजनी गरियात आ गारि देत। अखन तऽ कुछ नहि केलक, ए बिखिन बिखिन तऽ हमर सरोजनी सब गारि दै यौ।